प्रणाम, नमस्कार। हमसब छी मैथिली मचान पर आर आइ हमरा सभक संग संग छथि श्री संजय झा। ई जेडीयू के जनता दल यूनाइटेड के जे छै से नेशनल लेवल के जनरल सेक्रेटरी छथि, संगहि ई एमएलसी रहि चुकल छथि बीजेपीसँ आर नीति आयोग बिहार के जे छै से सदस्य छथि। हिनकर जिम्मेदारी काफ़ी बेसी बढ़ि जाइ छनि। एखन हाल फिलहालमे हिनकर मैथिली मचान पर उपस्थिति तहू दुआरे समीचीन छनि जे प्रकाश जावड़ेकरसँ जे छै से एकटा ज्वलंत मुद्दा उठल रहै जे मैथिलीके मादे जे छै से ई विभाग की कऽ रहल छै आखिरकार, तकर एश्योरेंसमे एक तरीकासँ कहि सकै छी या कमसँ कम जेस्चर ई जरूर रहनि जे प्रकाश जावड़ेकरसँ जाकऽ मिथिलाक्षरके संवर्धनके लेल जे छै से किछु आश्वस्ति लऽ के एलखिन हेँ। हिनका तरफ जे छै से हमसभ गौरसँ देख रहल छियनि आ जानैके कोशिश करै छियनि जे आखिरकार हिनकर ई नव प्रयास जे छनि या फेर नव नहि छनि तऽ एखन तक की केलथि हेँ। नीति आयोगके सदस्य छथि, हिनका हाथमे जे छै से ओहि मादे काफी जिम्मेदारी छनि आओर काफी शक्ति सेहो छनि, तेकर अनुसारे की कऽ रहल छथि, की कऽ सकै छथि आ की नहि केलथि हेँ, तेकर जे छै से कनि मनि गपशप जे छै से श्री संजय झा जी से कयल जा रहल अछि। जी प्रणाम, अपनेके स्वागत अछि मैथिली मचान पर। आओर अपने अपन राजनीतिक यात्राके बारेमे एखन अहाँ एकटा पार्टीके जे छै से जनरल सेक्रेटरी छियै, नेशनल जनरल सेक्रेटरी छियै, अपनेके यात्रा काफी लम्बा रहल हैत राजनीतिमे, केना की रहल, कतऽसँ एलियै, केना शुरू केलियै, एकर संक्षिप्त परिचय हमर देल जाय। तऽ 12-13 सालसँ रहल हँ। जहन 2004 मे एन डी ए चलि गेलै, मैथिलीके बात करै छियै और जी अटल बिहारी वाजपेयीके नहि याद करबै तऽ ओहो नहि उचित नहि नहि निश्चित हेतै। तौर पर जी जी। और एट शेड्यूलमे मैथिली एलै, जी दुनू मिथिला एक भेलै, जी जी। कोसी ब्रिज बनबेलखिन वाजपेयी जी। मैथिली भाषामे ऑल इंडिया रेडियोसँ दरभंगासँ प्रसारण शुरू भेलै। तऽ हमरा लगैए जे मैथिलीके वास्ते या मिथिलाञ्चलके वास्ते जे वाजपेयी और एन डी ए वन जी जी जे काज केलकै ओ शायद हमरा नहि ध्यानमे अइ जे कहियो किछु भेल हेतै एहि लेवलके। 34 मे टूटल रहै कोसी ब्रिज, अलग रहै, सहरसा जायमे लगै छलै दरभंगासँ राति भरि ट्रेनमे। जी जी, बहुत कष्टप्रद रहै। कष्टप्रद रहै। जी जी। तऽ एते पैघ कंट्रीब्यूशन, लेकिन बीजेपी या एनडीए हारि गेलै 2004। ओहि समयसँ हमसब काज केनाइ शुरू केलियै बिहारमे और ई नहि होप रहै जे आरजेडी के सरकार चलि जेतै, तऽ ओहि समयमे काज केनाइ शुरू केलियै। फेर 2005 मे चेंज एलै ओहिठाम और ओकर बाद तऽ हम एम एल सी रहलियै आ पॉलिटिकली जे एक्टिविटी नीतीश जी संगे हम काज करै छी जी हुनकर पार्टीमे आइके डेट इएह छै। खास कऽ कऽ जे क्षेत्रके हमसब भाषाके बात कऽ रहल छी, एखन तऽ हमसब एकटा अमुक भाषाके बात करैत रही, पर भाषा जे छै से एकटा खास क्षेत्रसँ आबै छै। ओहि क्षेत्रके विकासके नाम पर की एकटा कोसी ब्रिज बननाइ जे छै से अहाँ सबके ओवरऑल, मने अहाँ सबके नहि, एकटा अमुक पार्टीके ओवरऑल अचीवमेंटमे एक मात्रे गिनल जा सकैत अछि? नहि, समस्या तऽ ओतऽ असीम छै जी। ओकर जहन बात करबै तऽ बड़ा, और हमहूँ बहुत फ्रेंकली बात करऽ चाहै छी, जी जी जी। डिटैच तहने भऽ हमरा कऽ लगैए समस्या हँ के डिटैच सुसमाधान। भऽ कऽ पॉलिटिकली जी हमरा लगैए जते पैघ माइग्रेशन मिथिलाञ्चलसँ जी। पछिला 20 सालमे भेलै हँ, शायद एहन माइग्रेशन देशके कोनो पार्टसँ नहि भेलै। जी माइग्रेशन कोनो आई ए एस और दिल्ली यूनिवर्सिटी जे एन यू में पढ़े ले नहीं भेलै। माइग्रेशन बेयर मिनिमम 2 वक्त के Necessity रोटी के के लेल, लेल जी। लोग निकलले हैं बिल्कुल, एतऽसँ। तऽ एते पैघ एकर मतलब कतौ ने कतौ फेल के लिए हमसब Absolutely. ओहिठाम, तैं ई स्थिति एलै, जी। भयावह स्थिति छै। जी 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 बिल्कुल। ई भया हम नहि कहै छी ब्रिज बनलै सिर्फ वएह टा हेबाक चाही, लेकिन ई भयावह स्थिति छै जे। और एखन चंद्रबाबू नायडू बात करै छथिन जे विशेष राज्य के दर्जा आंध्रा के भेटबाक चाही। मिथिलांचल के जो कोनो सर्वे कयल जाय जी। सरकारी माध्यम से, नीति आयोग भारत सरकार के छै, तऽ हरेक पैरामीटर पर मिथिलांचल सबसे नीचा देखा पड़तै। आ माइग्रेशन कयल जाय तऽ कोनो गांव एहन नहि छै जाहिमे जे यंग लोक छै पूरा तरह shift ओ भऽ चुकल मेजोरिटी गांव से नहि निकलि गेल। जी जी जी। ई आश्चर्य लगै छै कि धानो कटै ले लोग दरभंगा, मधुबनी, सहरसा, पूर्णिया से पंजाब चलि जाइ जी, छै। जी। ई केओ इमेजिन कऽ सकै छै? ओहि ओतऽ हमसब बात कऽ रहल छी, दुनिया कतऽ से कतऽ गेलै और आइयो हमसब ओही पर रुकि गेलियै। पंजाब के पूरा कृषि क्रांति अहाँ के कयल है, लेकिन अहाँ के मजदूर के कयल है, लेकिन आइ अहाँ के तऽ कृषि करे ला मजदूर नहि ई छै। तऽ रहलै भयावह जी, स्थिति जी। ओहिठाम। और हमरा नहि लगैए कि 70 सालमे मिथिलाञ्चलमे दूटा चीज और हम ऐड करऽ चाहै छी। कोनो एहन प्रोजेक्ट आयल है, कोनो एहन चीज आयल है जाहिसँ हमरा बड़ा गर्व महसूस हुआ, हम प्राइड फील करी कि हमर एहि बेल्ट में एहन चीज आइ हार्डली हम नहीं देखलिए आइ तक कोनो एहन प्रोजेक्ट मिथिलांचल में आयल है। बेयर मिनिमम गरीबो रथ डेली नहीं छै। जी जी हाँ, ओ परिस्थिति छै ओहिठाम। एकर की कारण अपने के हम आइडेंटिफाई कऽ सकै छी? ओतऽ ओ निग्लेक्टेड रहलै। हम कहलहुँ पार्टी पॉलिटिक्स अलग छै। जी, जी। बिल्कुल निग्लेक्टेड जे पॉलिटिकलियो जे केओ हम सब रहलियै, जे केओ रहलखिन ओ फेल केलखिन ओहि एरियाके, पटनोसँ आओर दिल्लियोसँ। हमरा लगैए ओ एरियामे कहियो फोकसमे एबे नहि केलै। आश्चर्य अहाँके लागत, बलराजगढ़ छै जो जा हमरो सबके गाँवके बगलमे छै आ हमसब आइ तक नहि बुझैत रही। आइ नालन्दाके खुदाइ भेलै तहन ने ओकर हिस्ट्री बुझलियै। जी, जी, जी। तऽ मिथिलाके हमरा नहि लगैए आइ तक कोनो खुदाइयो भेल हेतै। ओतऽ किछु शुरू भेलै, ओहो छोड़ि कऽ चलि गेलै। जहन कि आर्कियोलॉजिकली बेहद रिच छै, बेहद। ई तऽ नहि ने छलै साइट्स छै जी कि नालन्दा के बाद सिविलाइजेशन छलैहे नहि। नहीं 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 बिल्कुल हेतै, लेकिन मिथिलांचल के इतिहास माने डॉक्यूमेंटेशन के साथ हमरा नहीं मार्केट में भेटैया ठीक से। नहीं, हेतै। उपेंद्र ठाकुर के छनि बहुत हाँ, सारा इतिहास थोड़े छै। बहुत हेतै, जी, जी। लेकिन ओहि पर एखन बहुत किछु गर्वे में छै, बहुत, नहीं बहुत, निकललै। बहुत किछु, जी, जी। और एहि पर प्रयासो नहीं भेलै, तऽ ओतऽ फेल केलिए, एहिमे फेल केलिए जे जे ओतऽ कोनो तरहक रोजगार, एजुकेशन, संस्कृत यूनिवर्सिटी छै, दू दूटा यूनिवर्सिटी छै दरभंगा मे, ओकर हाल जाके देख लियौ। तऽ ताहि हिसाबसँ हमरा लगैया जे जरूर एकर अपने कारण किया, मतलब एक तऽ हमरा लगैया जे ओतऽ के जे राजनेता सब निकलि गेलखिन, जे मने जेना अहाँ सब ओतऽ के कर्णधार छियै, एक तरीकासँ अहाँ सबके तरफ जे छै से समाज अहाँ सबके चुनि कऽ भेजैया, देखैया आओर आशा के तरफसँ ई सोचैत रहैया जे अहाँ सब किछु करबै। मने टॉप डाउन ऑर्डर अप्रोच जे होइ छै, जे ऊपरेसँ केओ जेना ईश्वर किछु करथिन, भगवती किछु करथिन, अहाँ सबके संसद भेजल जाइए या विधानसभा भेजल जाइए तऽ अपने सब किछु करबै। लेकिन देखल ई गेलैए जे ई कोनो एकटा डिकेड या एकटा अमुक पार्टीके बात नहि छै, दिस is across party जे छै से पूरा जे छै across spectrum of M P M L A कहि सकै छियै जे ओ जहन चुना जाइ छथिन, चुनै तक तऽ सबटा प्रयास रहै छनि, लेकिन चुना गेलाके बाद जे छै से सारा प्रयास, सारा सोच, सारा हुनकर चिन्ता जे छै से ओहि क्षेत्रके लेल खतम भऽ जाइ छनि। ई मने एकदम एतेक दिनसँ केना भऽ रहल छै? छै, ई सच छै। हम तऽ कहलहुँ स्पष्टे बात हेबाक छै एहि सबमे, कियाकि जाबे तक आईना नहि देखेबै तऽ लोक बुझबो नहि करतै। बिल्कुल, ई छै, ई नहि छै तऽ ई स्थिति किया एलै? केना छै? जी, ई ई नहि भेलै तऽ एते आइ अहाँके गाँवमे जे अहाँ ककरो नोतो दै लए जेबै तऽ अहाँके नहि भेटत 25-50, दिल्लीमे भऽ सकै भेट जाय, गाँवमे मुश्किल छै भेटनाइ। तऽ ई परिस्थिति जे एलै हँ, एकर मतलब कतौ गड़बड़ी एलै तहन ई परिस्थिति एलै। हमसब फेल केलियै। इन्वेस्टमेंट के बात छै, हम कहलहुँ ने एकटा प्रोजेक्ट हमरा नहि देखा पड़ैया जे कोनो एहन प्रोजेक्ट आयल होइ। तऽ ई मिथिलांचलमे हमरा माननाइ अइ जे जरूर मिथिलांचलके आब ई टाइम आबि गेलै हँ जे राज्य ताज तऽ ठीक छै, ओ अलग डिबेट भऽ सकै छै, लेकिन इकोनॉमिक फ्रंट पर जे जेना चंद्रबाबू नायडू बात करै छै विशेष राज्यके, सबसँ बेसी जरूरत अगर कोनो बेल्टके छै जतऽ सरकारके ध्यान दऽ कऽ स्पेसिफिक पैकेज देबाक चाही या मिथिला डेवलपमेंट काउंसिल टाइपके किछु क्रिएट करबाक चाही जे टाइम बॉन्ड 5 साल के लिए, तो ई हम कैश पैसे के बात नहीं कहै छी, हाँ कि हाँ हम यस 10,000 करोड़ रुपया पर ईयर हम सब मिथिलांचल के देबै अगला 5 साल तक, जे एकर फिगर हो और कोनो अथी नहीं, लेकिन वो योजना के माध्यम से अहाँ ओतऽ जाके किछु करिए तखने ई चीज चेंज भऽ सकै छै। लेकिन माने प्रॉब्लम ओतऽ भयावह छै। हाँ, एकटा बात मने अपने जे वक्तव्य दऽ रहल छी, अपनेके किछु हम पहिलुको वक्तव्य से देखने छी जाहिमे अहाँ लगातार जे छै से बिहारके लेल विशेष राज्यके दर्जा जे छै, सिर्फ अपने नहि, अपनेके जे जे पार्टीसँ अहाँ बिलोंग करै छी ओहि पार्टीके जे प्रमुख छथि, मुखिया छथि, से जे छै से लगातार जे छै से एहि लेल प्रयासरत रहलखिन जे बिहारके जे छै से स्पेशल राज्यके दर्जा, ताहि लए ओ तमाम किस्मके बार्गेनिंग केलखिन डिफरेंट डिफरेंट जे सेंट्रल पार्टी सब रहै तकरा सने, खास कऽ के बीजेपी सने हुनकर ई बहुत पैघ एकटा बार्गेनिंगके प्रयास रहनि, तथापि ओ लगातार फेल केलथि है। एहिमे नीतीश कुमार फेल केलथि है जो स्पेशल राज्यके दर्जा जे छै से नहि लऽ सकला। स्पेशल राज्यके दर्जा जे कि लॉन्ग पेंडिंग एकटा डिमांग छै जे कि नहि भेट सकलै, इहो सच छै एकटा। तऽ एकर मतलब की जे सारा प्रयास फेल? अतः मिथिलांचलके कोनो भी अगर मान लिअ कि बिहारके एकटा स्पेशल राज्यके दर्जा नहि भेटै तऽ एकर की मतलब छै जे मिथिलांचलके लेल कोनो भी प्रयास, प्रयोजना या योजनाके रास्ता बंद? ई बात नहि छै। जी। नीतीश कुमार पहिल आदमी छै जे आर्थिक विषय के जी पब्लिक में इशू बनेलकै। ठीक छै, बिल्कुल। हमरा नहि लगैया और सब इशू बनै छलै। जी जी जी। गरीब गरीब रहला ई सबटा होइ छलै। जी जी। लेकिन विशेष राज्य के दर्जा पर रैली हेतै, हमरा मदद चाही, एहि वास्ते ई इशू जनतो के माइंड में दै वाला पहिल नेता नीतीश कुमार भेलै। करबाक छै केंद्र के। जी जी एखन देखलियै ओकरा मना कऽ देलकै चंद्रबाबू नायडू। तऽ अहाँ अपन इशू रेज करैत रहियौ, एखन तक नहि भेलै इशू। हमर सबके पेंडिंग मनमोहन सिंह के समय में ई बात आयल रहे, ओहो नहि केलखिन। आब जे सरकार छै ओ हुनको मना कऽ देलकनि, हमरो सबके इशू पेंडिंग छै। अहाँ गठबंधन में छी? गठबंधन में छी। तऽ ओ इशू पेंडिंग छै केंद्र सरकार लग। नायडुओ जी गठबंधन में छलथि किछु दिन पहिले, आब नहि छै। आब नहि छै। ओहि इशू पर ओहो गेला गठबंधन से। तऽ ई एकटा इम्पोर्टेंट इशू तऽ छै बिहार के वास्ते, आ खास कऽ के बिहार तऽ छैहे, जाहि क्षेत्रसँ हमसभ अबै छी ओहि क्षेत्रके तऽ भयंकर स्थिति। एकटा प्रश्न तऽ आर उठै छै, एकटा प्रश्न तऽ ई उठै छै जे एखन अहाँ बिहारके स्पेशल स्टेटसके मांग कऽ रहल छियै, स्वयं बिहारमे एकटा अगर अहाँ बात एडमिट करै लए तैयार होइ तऽ इहो एकटा प्रश्न छै जे गंगाके एहि पार आ गंगाके ओहि पार के राजनीति जे हम एहि डिबेटमे नहि जा चाहै छी, बिल्कुल अथी छै। जी जी नहि, ओवरऑल बिहारके डेवलपमेंट हेबाक चाही, ओ कंपेरिजन कनि ओ बिटरनेस आनि देतै बातमे। ठीक छै, ठीक छै। कतौ भेलै हँ, हँ नहि, कतौ भेलै हँ, बहुत बढ़िआँ बात छै, हमरो पार्ट छी ओ, लेकिन एकर मतलब ई नहि हम कहबै जे हमर जे एरिया छै ओ हम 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 कॉम्परेटिव नहि बनेबै, ओतऽ भेलै तऽ हमर नहि भेल, लेकिन ई जरूर कहबै जे हमर सबके की भयावह स्थिति अछि, ई तऽ हम रेज कऽ सकै छी। हेल्थ है, एजुकेशन है, इन्वेस्टमेंट है, जॉब अपॉर्चुनिटी है, एम्प्लॉयमेंट है, लोग के एतऽ से माइग्रेशन है। नहीं, कियाकि अपने हिस्टोरिकल अथी के जे बात केली, जहन नालंदा के और एखन जहन कोनो भी हिस्टोरिकल डिस्कोर्स के बात होइ छै बिहार के संदर्भ में, हम ताहि मादे ई बात कऽ रहल छलहुँ। मने अपने हम हिस्ट्री के पढ़ाई के नहि छै, हिस्ट्री पढ़ाबै छी, ताहि मादे ई बहुत बेसी अस्पष्ट छै, ई ई नीति बहुत अस्पष्ट भऽ जाइ छै, जतऽ अपने नीति आयोग के सदस्य सेहो छियै, जे वएह नालंदा वएह हिस्ट्री जे ओहि पार मने सारा सहयोग सारा अथी जे छै से भऽ रहल छै। आखिरकार आर्कियोलॉजिकली अगर हम बात करी तऽ मिथिलांचल के किछु क्षेत्र जे छै से बेहद महत्वपूर्ण छै, ओहि मादे कोनो प्रयास किया नहि भऽ रहल छै? नीतीश कुमार प्रयास केलखिन बलराजगढ़ के वास्ते, लेकिन अपने के बुझल है एएसआई भारत सरकार के अंडर में अबै छै। जी, बुझल है। ओ एहि दूरी तक केलखिन, अगर आप नहीं कर सकते हैं तो हमको दे दीजिए, हम अपने फंड से करा देंगे। बलराजगढ़ पर्सनली ओ स्पॉट पर गेलखिन जे सर सबसे हो गेल रहा। हाँ, वो जे साइट पर गेल रहथिन जे कम से कम खुदाई हेतै तऽ ई कैसे होगा कि हिस्ट्री वहीं तक रह गया, उसके आगे का नहीं आया। ओतऽ खुदाइयो शुरू भेलै, हम पर्सनली गेलहुँ, इनफैक्ट ओकर शुरुआत हम केलहुँ खुदाई के बलराजगढ़ में। बलराजगढ़ में, माने हम ओकर उद्घाटन करे वाला छी, माने ओथी शुरुआत करे वाला छी, पहिल बेर जे चलबै छै ओकर मशीन। बाद में ई सब कऽ देलकै जे बहुत पानि आबि गेलै, प्रॉब्लम भऽ गेलै, आओर हमरा लगे इग्नोर कऽ देलकै। भाई आइ काल्हि एते टेक्नोलॉजी छै, केना नहि भऽ सकै छै? आओर एहि पार्टमे मिथिलाञ्चलके आइ तक प्रयासे नहि भेलै जे किछु ओकर हिस्ट्री छै ओकरा निकालैके वास्ते, जे किछु हेतै ओ हेतै, ओतऽ बिल्कुल कमी रहलै। शक्ति बेल्ट के खास कऽ कऽ आर्कियोलॉजिकली अगर अहाँ देखिए तऽ शक्ति बेल्ट के तऽ पैघ सम्भावना छै, आओर हमरा लगैए जे 6 सेंचुरी बीसी से लऽ कऽ एखन तक एते रिच हिस्ट्री ओतऽसँ निकलि गेल, लेकिन प्रयास के करतै, प्रयास की करतै, एकटा पैघ प्रश्न छै। कियाकि हमरा लगैए मिथिलाञ्चलसँ जतऽ आइडेंटिफाई करैके बात छै ततऽ खाली अयाची ग्राम गेलासँ, ओतऽ पाग दुपटा पहिर लेलासँ आओर जे मैथिली जे मिथिला कऽ देलासँ हमरा लगैए समस्याके कतौ सॉल्यूशन नहि छै। जी, हम सब तऽ कम से कम ई इशू के हम माने आत्म प्रशंसा में नहीं कहै छी, लेकिन हम सब इशू के कम से कम फ्लैग कऽ के रेज केनाइ शुरू केलियै जे भाई ई चीज हेबाक चाही, और मुख्यमंत्रियों के स्तर पर प्रयास भेलै हँ। आब भारतो सरकार में हमसब आब तऽ मानि लिअ सरकार बनलै हँ, प्रयास करबै जे मिथिलांचल में जे सर्टेन साइट्स छै ओकर खुदाई होय, खास कऽ के बलराजगढ़। एहि दुआरे बार बार कहै छी, ओ साइटे देखबै तऽ हमरा लगैए बलका नहि नहि, हम अवगत छी। एकटा हमर सबके अथी छथिन, ओ ओकर इतिहासो लिख रहल छथिन, मने फिक्शनल इतिहास लिख रहल छथिन, लेकिन लिख रहल छथिन। बहुत सारा प्रयास के संबंध हमरा सबके जानकारी अछि, पर आब आशा तैं बढ़ि जाइ छै अहाँके जे गठबंधन वाला सरकार अइ, कियाकि अहाँ कहि रहल छियै सेंटरके अन्दरमे ए एस I छै, which is true, ठीक छै ए एस I, आओर अहाँ गठबंधनमे छियै, तहन हमरा लगैए एखनके समय जे छै से स्वर्णिम काल अइ अहाँ सब लए, जे समय एतऽ अहाँ किछु कऽ देखबियै। आब ई जे छै ई प्रीटेक्स्ट नहि चलि सकै छै शायद जे सेंटर के अंदर में छै, सेंटर कॉपरेट नहि कऽ रहल छै। जी, हम खुदाई शुरू भेलै, हम कहि रहल छी ने अपनेके, 3 साल पहिले नीतीश कुमार पर्सनली, केओ मुख्यमंत्री पर्सनली जे कल्चरल साइट्स पर लोग तो पटना से निकले नहीं छले भाई, बिहार के चीफ मिनिस्टर रात में सर्किट हाउस की होइ छै ओ नहि देखै छलै, ओ साइट पर पर्सनली जाकर 3 घंटा स्पेंड कऽ के एक एकटा पॉइंट देखलखिन। आओर ओकर बाद ओ रिकमेंड केलखिन जे एहिपर खुदाइ हेबाक चाही। ओतुका एएसआई के टीम एलै, हम अपनो कहलहुँ जे हमहूँ सब ओतऽ रहियै आओर ओतऽ शुरुआत भेलै खुदाइके। कॉम्प्लिकेटेड भऽ गेलै, किछु प्रॉब्लम भेलै, रहि गेलै, लेकिन हमसब आगू ओकरा परस्यू कोनो भी करबै ई आर्कियोलॉजिकल चीजके। साइट रहतै तऽ कॉम्प्लिकेशंस हेबे हाँ, हेबे करतै, जी ओ ओ सही तऽ बात छै। मने ओ कोनो नव गप नहि छै। नहि, हाँ। कोनो कोनो एहन हँ, लेकिन ओ सब ओकरे पर वाइंड अप कऽ दोसर देलकै। दोसर बात इहो छै जे मिथिलाञ्चलसँ जेना अपने बिलोंग करै छियै, मैथिली बाजै छियै, ओतऽके दर्शनसँ परिचित हेबै। सबसँ पैघ जे बात छै जे अहाँके इंटेलेक्चुअल रिसोर्स जे अछि ओतऽ, मने आर्कियोलॉजिकल रिसोर्सके अलावे जे अहाँके ओतऽके दर्शनके पूरा क्षेत्र अइ, एकटा इंटेलेक्चुअल अथी कऽ कऽ रिसोर्स। आइ हमसब बुझि रहल छियै जे ई युग जे छै से सॉफ्ट पावर सेलिंगके युग छै। बिल्कुल। अगर अहाँ अपन गवर्नमेंटके तरफसँ, अपन सरकारके तरफसँ अगर स्ट्रैटेजिस्टके तौर पर सेहो बात करी तऽ ई समझ बनबाक चाही अहाँके सरकारके जे कि आब काफी लम्बा समय रहि गेल है आर गठबंधनमे अछि तऽ सेंटर से सेहो कम्फर्टेबल अइ, ताहि मायनेमे जे छै से ई आर बेसी कम्फर्टेबल भऽ जाइ छै जे ओ पूरा दर्शन क्षेत्रके जे इंटेलेक्चुअल रिसोर्सके तौर पर, सॉफ्ट पावरके तौर पर अहाँ सेल कऽ सकै छियै। एहि सम्बन्धमे मुख्यमंत्री जे छै से सरिसब गेल छलथि हँ, हमहूँ सब सब गोटे रही ओतऽ आर काफी जे छै डिस्कोर्स भेलै, बहुत बढ़िआँ कतऽ? बढ़िआँ। सरिसब गाम जे छै से गेल छलथि। अच्छा, अयाची वला, अयाची वला हाँ। प्रोग्राममे जी गेल छलथि हँ। हमर सबके रिप्रेजेंटेशन सेहो रहै ओतऽ। ओतऽ जे छै से बहुत सुन्दर सेहो कहलखिन जे मिथिला के इतिहास के बिना जो है बिहार का इतिहास जो है वो सम्पूर्ण नहीं हो सकता। बहुत नीक नीक बात सब कहलखिन, पर ओ नीक बात के आगू दर्शन के मादे ओ इंटेलेक्चुअल रिसोर्स के जे मिथिला के इंटेलेक्चुअल रिसोर्स छै तकर मादे जे छै से अपने सबके की प्रयास भऽ सकैया? देखियौ, हम अपने गेल रही अयाचीके गाँव सरिसो, ओतऽ तऽ जे डेवलपमेंट करबाक छै ओ कऽ रहल छथिन ऑलरेडी, ओतऽ टीम गेलै हँ, ओतऽ प्रयास चलि रहल छै। जी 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 आओर जहन सरकार बनलै 2005 मे तऽ मैथिलीके तऽ बीपीएससी तक से हटा देने रहै ओहिसँ पहिलेके सरकार, हम नाम नहि लऽ रहल जी जी अवगत छी, सब गोटे अवगत और छी जी। हटा देने रहे। ई सरकार एलाके बाद पहिल बेर नीतीश कुमार केस विड्रॉ केलखिन कोर्टसँ और मैथिली एलै एहिमे। एथो शेड्यूल में आयल रहे तऽ नीतीशो कुमार सब ओहि सरकार के पार्ट रहथिन, ओहि सपोर्टे से एनडीए चलैत रहे और ई सब रोल प्ले केलखिन जे मैथिली एट शेड्यूल में आबे। तैं आइ बहुत सारा मैथिली भाषा में जे नॉन मैथिलो लोग सब, हमरा एखन दरभंगा में हम 2 दिन पहिले रही, एकटा कोचिंग चलै छै जे हरियाणा के लड़का सब आबि कऽ मैथिली में लऽ रहल छै। हरियाणा, कोचिंग। मध्य प्रदेश, कोचिंग लऽ तमिलनाडु रहल के छै। इनफैक्ट जैसे एकर यूपीएससी में मतलब ई तऽ एकर भारी इम्पैक्ट छै ने। एखनो जे हम आबि जाइ छी जावड़ेकर जी पर, जी जी हम जे हुनकासँ भेंट केलियै और हुनकासँ सिंपल बात रखलियनि जे लिपिके संरक्षण, संवर्धन और विकासके लेल की प्रयास अहाँ कयल जा सकै अहाँ मदद करियौ जी जी और एगो फंड दियौ, मदद नहि करियौ, फंड दियौ एगो। और हमरा ओ प्रॉमिस केलथि जे जे अहाँ हमरा किछु अथी दिअ नाम जे एहि लिपिके लऽ कऽ कमिटी किछु जे छै से जे बनाबैके। जे काज करै करै छथि और एकटा हम टाइम बॉन्ड हुनका सबके समय देबनि जे 1 महीना 2 महीना ओ सब बतेता तऽ वएह सब जे हम की जी, जी, इनिशिएटिव हाँ, लिए गाइडेंस जे छै। जे एकर संवर्धन भऽ सके आ ओहिमे जे फंडो देबाक हेतै देबै। ओ हमरा प्रॉमिस केलथि एहि ठीक छै, चीजके ठीक छै। और हम सब 2-4 दिनमे, एखन तऽ मानि लिअ बहुत तरह कंट्रोवर्सियो भऽ गेलै एचआरडी मे जे हुनका ई दऽ देबनि और ओहिपर बहुत हमरा पॉजिटिव लगलै एहि चीजके लऽ कऽ जे लिपिके अथी हेबाक चाही। और इहो छै कि भाई हमसब लिखतो छियै देवनागरीके मे जी, देवनागरी में रेगुलर बेसी बेसी जी, प्रैक्टिस में तऽ जी, बेसिकली जी, बेसी जी, वएह छै। हाँ, जी। एकर संरक्षण होइ, लिपि हमर अछि और लोक सीखे, एकर प्रमोशन होइ, तऽ आब कमिटी किछु बना कऽ अगर रिकमेंड कऽ कऽ दै छै तऽ सरकार ओपन माइंड में छै या मंत्री से जते हमरा बात भेल हँ जी, जी। कि ओहिमे कॉपरेट कऽ कऽ जे संभव मदद हेतै से कयल जेतै। एक विषय। जी। सेकंड, बिहार सरकार के अंडर में शिक्षा आबै छै तऽ जे कंकरेंट छै शिक्षा, कंकरेंट कंकरेंट लिस्ट में छै, शिक्षा छै बिहार सरकार के पास, तऽ जे बिहारो सरकार के कॉपरेट करबाक हेतै तऽ एते अपने के माध्यम से हम सब कहै छी और एते सरकार में हम सब बात राखि कऽ या मुख्यमंत्री लग ई बात राखि कऽ जे बिहारो सरकार के एहिमे जे कोनो कॉपरेशन देबाक हेतै। हम एखन दरभंगा में हम बैसलहुँ किछु लोक संगे जे ई फील्ड में काज करै छथि और हमरा कएटा लोक भेटलै जे बहुत हम पुछलियै भाई जी जतेक मैथिली टीचर छथि सबके लिपि अबै छै तऽ नहि अबै छै सबके नहि, लिपि। नहि। सब 70-80% मैथिली टीचर शिक्षक जे पढ़ा रहल छथि मैथिली हुनको लिपि नहि अबै छै। ठीक छै। लेकिन किछु लोक हमरा भेटलै जे लिपि लिखै छथिन मिथिलाक्षरमे, हेड ऑफ डिपार्टमेंट ठीक छै, छथि ठीक छै। मिथिला यूनिवर्सिटीमे या और किछु लोक हमरा भेटलथि ओतऽ, तऽ ओहिमे जे बातचीतमे ओ सब जे किछु सुझाव देलथि आ बादमे हमसब मानि लिअ सरकारमे ई बातके और राखि कऽ अथी करबै तऽ बिहारो सरकारसँ जे किछु कॉपरेट करबाक हेतै मुख्यमंत्रीके स्तर पर, ओ प्रयास कऽ कऽ एकर संवर्धनके वास्ते हमसब जरूर एकर रास्ता निकालबै। ई जे ई संवर्धन के, मिथिलाक्षर के संवर्धन के लेल जे अपने बहुत कॉन्शियस सचेत तौर पर जे छै से एकर कारण की रहै? नहि, कारण तऽ माने सिंपल छै ने, हमसब तऽ कहलहुँ मैथिली आओर एहि पॉलिटिकल अथीमे ई आवश्यक होइ छै जे सरकारमे प्राइमरीमे प्राथमिक शिक्षाके बात होइ छै पढ़ेबाक, तऽ ई सब विषय आबि रहल छै। प्राथमिक शिक्षाके अपने बहुत जे छै से नीक नाम लेलहुँ। अपने जावड़ेकर जीसँ बहुत नीक जे छै से हुनकासँ एश्योरेंस अथी लऽ कऽ एलहुँ हेँ, पर हमसब जावड़ेकर जी लग जाइ ताहिसँ पहिने बहुत बहुत पैघ प्रश्न बिहार सरकारके सामने ठाढ़ अछि। प्राथमिक स्तर पर जे छै से मैथिलीके माध्यमसँ पढ़ाइ आ मैथिली एकटा विषयके तौर पर पढ़ाइ प्राथमिक शिक्षामे सुप्रीम कोर्टके जजमेंट जे छै से अहाँ सबके पास पता नहि कतेक सालसँ पेंडिंग अछि, से जेकि एकटा एक तरीकासँ कहि सकै छी बाइंडिंग छै स्टेट गवर्नमेंटके जे ओ ओकरा लागू करै। आखिरकार जे सरकार, बहुत सही कहलियै अपने, बहुत सही कहलियै आओर बहुत सत्य बात कहलियै जे एनडीए जे छै से प्राथमिक शिक्षामे इहो हमसब प्रयास करबै। हम एते बात कहै छी, हमहूँ सब कए आदमीसँ पुछलियै जी। आब हमहूँ भाय हमही सब अगर वकालत करबै अहाँके सरकारमे, वकील बनबै, तऽ हमरो सबके सब बात क्लैरिटी संगे हेबाक चाही। बिल्कुल बिल्कुल जी। तऽ हमसब प्रयास कऽ कऽ एहि बेर हम ठीकसँ बुझलियै जी। सब भाषा मैथिलीमे पढ़ै है पता नहि, हम नहि ई बातके नहि कहि सकै छी करेक्ट हेतै नहि हेतै, हमरा नहि जानकारी अछि, लेकिन प्राइमरीमे एकटा मैथिली भाषा हमहूँ सब जहन पढ़ैत रही गवर्नमेंट स्कूलमे पढ़ तऽ हमरो सब समयमे छठा या सातमा मे हमरा याद नहि, लेकिन मैथिलीके एकटा सब्जेक्ट रहै छलै। हम एखन चेक केलियै तऽ नाइन्थ टेंथमे छी, नाइन्थसँ पहिले मैथिली सब्जेक्ट छैहे नहि। फ्रेंच अहाँ पढ़ि सकै छी, तऽ कमसँ कम मने सिक्स्थोसँ या प्राइमरीएसँ एकटा लैंग्वेज मैथिली लोकके ऑप्शन रहै। ई हम नहि, मुद्दा ई नहि छै, मुद्दा ई छै जे प्राइमरी स्तर पर जतऽ आइ विश्व एहि बातके मानि चुकल छै जे मातृभाषाके माध्यमसँ अहाँ कोनो भी शिक्षा दियौ ओकर कॉग्निशन जे छै से बेसी हेतै, मेंटल डेवलपमेंट जे छै मानसिक विकास ओहि बच्चाके बेसी हेतै जहन ओकरा अहाँ मातृभाषाके माध्यमसँ जे छै कोनो भी विषय कोनो भी भऽ सकै छै, माध्यम जे छै से मातृभाषा ओकर रहतै तऽ ओकर दुगुना मानसिक विकास हेतै। जहन कि ई आब कोनो साइंटिफिक रिसर्चके मुद्दा तक नहि छै, अभी प्रूव कयल जा चुकल छै ऑलरेडी। ताहि हालतमे ओतऽ मैथिली जे छै से प्राथमिक शिक्षाके स्तर पर माध्यमके बात भऽ रहल छै जे मैथिली हमरा एकर जानकारी नहि अछि। नहि, हम अपने जानकारी लऽ लेबै एकरा पर। आ ई सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के हिसाब से हमरा जानकारी नहि जी, एहि बारे में विषय में आग्रह रहत जे कनि बिल्कुल लऽ लेबै, लेकिन हम सब ई बुझै छी, एते बात जरूर बुझै छी जे मैथिली एकटा सब्जेक्ट कम से नहि, एतऽ एकटा सब्जेक्ट के बात नहि छै। तऽ मैथिली प्राथमिक स्तर के शिक्षा के माध्यम अगर मैथिली रहतै तऽ एकटा दोसर अहाँ ई बुझि सकै छियै जे नहि एहिसँ सिर्फ मातृभाषाके संवर्धन हेतै। अपने मिथिलाक्षर के बहुत सुन्दर प्रयास केलियै यऽ पर संवर्धन आ विकास के लेल जे छै से अपने जावड़ेकर जी से एश्योरेंस लेलियनि हेँ, पर जतऽ ओहि राज्यमे आखिरकार ई बात तऽ इशू तऽ छै जे मैथिली जे छै से ओहि प्रान्तके भाषा ओहि प्रान्तसँ निकलल है, अगर ओतऽ ओकरा इग्नोर कयल जेतै तऽ अहाँ राजस्थान, हरियाणा आर दिल्ली से इग्नोर तऽ नहि कयल जा रहल छै, ओ तऽ ठीक बात नहि छै कहने नहि इग्नोर कयल जा रहल छै। नहि नहि नहि, इग्नोर तऽ नहि कयल जा प्राथमिक स्तर पर अगर सुप्रीम कोर्ट के ऑर्डर के बावजूद नहि नहि, जतेक ई ओतऽ तऽ आओर भाषा सब अथी भऽ जाइ छलै। हम तऽ अपने कहलहुँ इएह सरकार एटो शेड्यूल बनलकै जी, आइ भोजपुरी के भऽ रहल छै जी जी तक नहि ने एलै। जी जी जी, नहि बिल्कुल ई सरकार अनलकै और ओहि बात के ओकर बेनिफिट छै, एकर बेनिफिट जे मैथिली भाषा के भेटलै जे आइ ओहि दुआरे बहुत लोग जे नॉन मैथिलो मैथिली पढ़ि रहल छै। बिल्कुल यूपीएससी में पॉइंट वन, पॉइंट टू, यह सरकार मैथिली जे खत्म कऽ देने रहे पिछला सरकार बीपीएससी ओहिमे अनलखिन। एकर अलावा कतौ और बात छै तऽ हमसब जरूर सरकार में बात रखबै जे प्राथमिक शिक्षा वाला। ई हमरा लगैए जे एकटा मौलिक गप हैत, एकटा मौलिक एकटा पैघ गप हैत जी, जैसे हमरा लगैए पैघ गप हैत। बिल्कुल बिल्कुल। एकटा कहै छै जे एकटा टोकन कोनो अरेंजमेंट केनाइ और एकटा कहै छै जे मौलिक प्रयास केनाइ, तऽ एहि सरकारके ई मौलिक प्रयास भऽ सकै छनि जतऽ ई जे छै से प्राथमिक स्तर पर शिक्षाके माध्यम मैथिली बनबथिन। ताहिसँ एकटा जे मिथिलाञ्चल क्षेत्र आ उद्योग आ सबटा अपना जगह पर छै, पर भाषाके विकासके लऽ कऽ जकरा कहै छै मौलिक ठोस कदम, ओ जे छै से एहि कदमसँ भऽ सकै छनि जे अवसर हुनका पास छनि, अवसर हुनका पास पेंडिंग छनि, तहन हमरा नहि केना हमरा लागि रहल अइ। अपनेसँ बस आग्रह अछि जे अपने एहि विषयके टेकअप करियौ, कियाकि मुहिम या मूवमेंट जे छै से अपने सबके बनाबैके पूरा एकटा एखन अहाँ सबके पास अवसर अछि नहि नहि बिल्कुल जे अवसर से अपने सब बहुत किछु कऽ सकै छियै ओहि हालतमे हमर सबके आशा केनाइ जे छै से व्यर्थ नहि नहि, अपने नहि, सब व्यर्थ जी तऽ हमरा लगैए जे एकटा बात ई दोसर जे आगू जेना मिथिलाक्षरके लऽ कऽ अपने कॉन्सियस भेलियै जे सचेत भेलियै जावड़ेकर जी सन एलियनि आर एहन जे छै से मैथिलीके लऽ कऽ भाषाके संवर्धनके लऽ कऽ संस्कृतिके संवर्धनके लऽ कऽ कियाकि खास कऽ कऽ मैथिली जे छै ओ मात्रे मिथिलाञ्चल आ किछु क्षेत्रके समटल नहि छै बल्कि भारत नेपालके जे छै से एकटा मैत्री सम्बन्धके बेटी रोटीके रिश्ताके एकटा छैहे, बिल्कुल। सांस्कृतिक प्रयासके बहुत पैघ वेहिकिल छै बिल्कुल। तऽ ओहि अथीमे जे छै से एकरा बृहतर रूपमे केना देखै की केना सोचि रहल छी नहि, किया हम प्रयास? तऽ आब जी ई प्रयास जेना जेना हमरा सब लग इशू आयल ओकरा हम सब लिपि वाला बात एलै या प्राइमरी एजुकेशन के बात एलै हँ जी। और हम अपने के हम गेलहुँ उग्रतारा जी महिषी महिषी अब उग्रतारामे हम जे मूर्ति देखलियै अब बताउ हमरो सब जे मैथिल छी आइडिया नहि रहै जी। जे ओहिमे हम बुद्ध के अथी देखलियै ओहि ऊपरमे छै आब बुद्धिज्म मिथिलाञ्चलमे ओकर की रूप रहै हम ककरो जे मने कॉमन लोकके पतो नहि छै नहि नहि पाल वंश के समय से हाँ पाँच वर्ष समय हेतै अहाँ ठीक छियै जानकारी नहि छै, नहि जी, छै जानकारी जी, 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 लोकके common अहाँ बात, नहि जी, छै कॉमन जी, जानकारी जी। तऽ हमरा लगैए ओहि सब मामलामे मिथिलाञ्चल कते गेलहुँ केरल तऽ लोक ओतऽ मलयालममे लिखल छै जे केना मंडन मिश्र के मंडन मिश्र के भारती हरेलकै शंकराचार्य आब आइ बात भऽ रहल छै लड़की के एजुकेशन और ज्ञान और अथी के आ ई कोन समय के बात हेतै एकर मतलब एजुकेशन के की से अथी तऽ गार्गी रहत अपने के पास सकै। गार्गी अपने मैथिल रहत जी तऽ एतेक जहर एकर इलस्ट्रेस अथी छै तऽ कतौ ने कतौ एडमिट करैमे कतौ अथी नहि छै जे हमसब फेल केलहुँ फेल केलहुँ हँ खास कऽ कऽ जे मिथिला Intellectual resources है। एब्सोल्युटली जी। ओहिमे तऽ कंप्लीट जी। फेल ओ तऽ केलियै बिल्कुल, हमसब बिल्कुल, बिल्कुल। ओहिमे कमी रहलै हँ वएह लोग बिहार से बाहर या मिथिलांचल से बाहर जाकऽ की से की अचीव कऽ जी, रहल छै जी। तऽ ओहि हिसाबसँ ओतऽ गड़बड़ी रहलै हँ आओर हम कमसँ कम हम अपना तरफसँ जरूर ई प्रयास करबै जे आ कोशिश करबै जे सरकारमे कमसँ कम ई जे खुदाइ छै ओकर जे इतिहास छुपल छै आब पता नहि की ओकर अन्दरमे छै की निकलतै बिल्कुल की बिल्कुल की भऽ सकै और ओहन हमरा लगे नहि कि कम से कम 200 एहन साइट 200 एहन साइट- कम से कम हम कहि रहल छी जे आइ तक ध्याने नहि गेलै जी, कतहु जी। इहो एकटा इशू छै आओर ओ अहाँके एते पैघ अथी भऽ जायत का मिथिलांचल के एसेट लेल। एसेट एते पैघ एसेट टूरिज्म डेवलप कऽ सकै छी बहुत सारा उद्योग अपने एकर अराउंड डेवलप कऽ सकै छी हम प्रयास केलियै जी जी अब अहाँके आश्चर्य लागत एते पैघ मधुबनी पेंटिंग के बात होइ छै मिथिला पेंटिंग के बात होइ छै सरकार तऽ पहिलेओ रहै ने नेता और मुख्यमंत्री पहिलेओ होइत रहै जी जी और मिथिला पेंटिंग के कतौ रिकॉग्नाइज नहि रहै एकर जे अहाँ ट्रेनिंग लेबै सिखबै कतौ पाँचो किछु नहि रहै ओकर। नीतीश कुमार जाकऽ आइ मिथिला पेंटिंग इंस्टीट्यूट सौराठ में बनि रहल छै मधुबनी के बगल में जे ओतऽ अहाँ 3 महीना 6 महीना साल एखन भरि तक- योजना छै जी योजना नहि छै कैबिनेट से पास भऽ गेलै पैसा एलोकेट भऽ गेलै बिल्कुल अच्छा, नहि बिल्कुल कैबिनेट से पास भऽ गेलै पैसा एलोकेट भऽ गेलै जमीन दऽ देल गेलै और आर्यभट्ट यूनिवर्सिटी जे बिहार के छै ओकरा दऽ देल गेलै हँ ओकरा वएह सर्टिफिकेट देतै अच्छा। और अहाँ करू अब ई बहुत इम्पोर्टेंट काज छै बहुत बहुत इम्पोर्टेंट बात छै जी ई छै जे मिथिला पेंटिंग के तऽ नीक बिहार से डेवलपमेंट के बारे में पूरा अपने सूचना देब। इंस्टीट्यूट जी, जी, बनि रहल ठीक छै, छै जी, जी। शुरू भऽ जेतै काज ठीक छै मनी सैंक्शन ई सारा ऑन रिकॉर्ड है हाँ ठीक छै ठीक छै। पैसा सैंक्शन जी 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 कैबिनेट से पास जगह दऽ देल गेलै सौराठ में ठीक छै आर्यभट्ट यूनिवर्सिटी के अंदर आर्यभट्ट यूनिवर्सिटी के अंदर में दऽ देल गेलै ठीक छै और मधुबनी पेंटिंग इंस्टीट्यूट या मिथिला पेंटिंग इंस्टीट्यूट ओतऽ बनऽ जा रहल छै कोनो टाइम बाउंड मैनर में नहि। हमरा लगैए 18 महीना में तैयार भऽ 18 महीना में तैयार भऽ मे बी 6 मंथ मोर 6 महीना और लागि जाए जी तऽ ई आब बताउ किछु चीज है इहो अप्रिशिएट करबाक चाही जे अगर कुछ Definitely, initiative और किछु definitely. काज होइ छै तऽ निश्चित तौर पर ई काज हमसब नहि कऽ सकलहुँ जी माने लीडर रहिए एखन तक नहि भेल हाँ हाँ। नहि भेल नीतीश कुमार जाकऽ केलखिन ने संज्ञानमे एलनि देल गेलनि जी ओ तय केलखिन कि नहीं भाई जतऽ जाइ छी मिथिला पेंटिंग इंस्टीट्यूटे अथी होइ छै जी, जी। मने मिथिले पेंटिंग के चलै छै हमहूँ सब गिफ्ट दै छियै आ ओ मिथिला पेंटिंग के कोनो सर्टिफिकेशन नहि छै या कोनो रिकॉग्निशन नहि छै जे ओकर आर्टिस्ट छै। तऽ आब जे केओ बच्चो जाके 3 महीना के कोर्स करतै तऽ ओकरा सरकार के तरफ से ओ सर्टिफिकेट। एकटा व्यवस्था नीक भऽ गेलै। ई व्यवस्था बहुत नीक भऽ गेलै। ओतऽ एकटा एक मिनट खाली। जी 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 और ओतहियो अहाँके जे नया एयरपोर्ट पटना मे बनि रहल छै बिहटा मे, तऽ ओहू मे तय भेलै हँ जे पूरा जे अंदर के स्ट्रक्चर हेतै ओहि एयरपोर्ट के, ओ पूरा मिथिला पेंटिंग ओकर अंदर में पूरा बनल रहतै। तऽ ई सब काज तऽ अपना अथी से भऽ रहल छै। नहि, बहुत सुंदर, बहुत नीक। जे काज नीक भऽ रहल छै तकरा बेजा कहल जाय ओ नहि कयल जा सकै छै, कोनो भी औचित्य नहि छै। पर प्रश्न तऽ ई छै जे जल प्रधान क्षेत्र छै, ओ मखान, माछ आओर पानके जे छै से उद्योगके नहि लऽ कऽ कृषि आधारित संरचना छै ओकर। ओहि मूलभूत संरचनामे एक से एक मिल बंद भऽ गेल, पेपर मिल, सूती मिल, चीनी मिल सब बंद होइत चलि गेल। आओर उद्योगके आओर विकासके जहन बात अबै छै तहन हमरा सबके लेल ऑफर करैके लेल रहैया जे मैथिलीके अष्टम सूचीमे शामिल कऽ लेल गेल आर एकटा मिथिला पेंटिंग के इंस्टीट्यूट बनि गेल। लेकिन लेकिन अपने कहियो ई जे ओ जल के ओकर रिसोर्सेज के की मने कोन तरीका से इस्तेमाल भेलै, दर्शन के ओकर इंटेलेक्चुअल रिसोर्स के की भेलै, तऽ एहि सब मादे कोनो ठोस योजना जे छै से अपने के सरकार या अपने के डिफेंड नहीं नीति आयोग में छियै अपने? हम ई कहलहुँ जे ई सब किछु काज भेलै। जी जी हम पहिलेये कहि देलहुँ जे जे ओतुका एम्प्लॉयमेंट के स्थिति की छै, माइग्रेशन के स्थिति की छै, क्षेत्र में कोनो काज नहीं गेलै। अगर देश में कतौ सरकार के, चाहे नरेंद्र मोदी के सरकार होय, बर्बर बर्बर इग्नोरेंस कहै छै एकरा, जे जे मिथिलांचल से भेलै। बिल्कुल। नरेंद्र मोदी के सरकार होय चाहे नीतीश कुमार के सरकार होय, सबसे पहिले मिथिला में एकटा टाइम बाउंड 5 साल 7 साल के अहाँ पैकेज बना के अगर अहाँ ओतऽ पैसा नहि दै छी, ओ भयावह स्थिति ओतऽ रहतै। और जहाँ तक मिल बंद भऽ गेलै तऽ हम देखै छी बिहार मे सिर्फ मिथिले मे नहि, सरकार मे कोनो मिल नहि चललै। अहाँ गौर कऽ के देखबै, प्राइवेट एंटरप्राइज मे चलि नहि चलै छै ने। जकरा नौकरी भऽ गेलै ओ काजे के नहि बंद कऽ दै छै। बंद कऽ देलकै, सही बात छै। आब हम एते बात बाजऽ लागब अहाँके अथी मे तऽ काल्हि हमरो अथी शुरू कऽ देत, लेकिन प्रॉब्लम छै ने। जी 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 मिल अगर जखने सरकार मे होइ छै चलबाक रहै चलल रहितै, चाहे जे कोनो गन्ना के मने कुसियार के मिल होइ, चीनी मिल होइ, एकोटा ओतने चललै, बेतिया मे चललै, कतौ नहि चललै। बिहार मे एकोटा सरकार मे चीनी मिल चलि रहल छै? हँ, प्राइवेट मे चलि सकै छै। अहाँ ओकर जाबे तक इंसेंटिव नहि देबै, तै विशेष राज्य, विशेष राज्य की छियै? विशेष राज्य छै कि टैक्स मे रिलीफ देनाइ। तऽ टैक्स मे अहाँ रिलीफ देबै तऽ इन्वेस्टर एतै, इन्वेस्टर एतै तऽ इन्वेस्टमेंट करतै, पॉजिटिव एटमॉस्फेयर बनतै और ओहिसँ अहाँके ओकरा जखन टैक्स मे छूट भेटतै तऽ ओ तऽ भेनाइ आवश्यके छै। संग संग एग्रीकल्चर मे बिल्कुल ओतऽ जे पानि छै, ओतऽ एग्रीकल्चर के जे स्थिति छै, ओतऽ और कोनो इन्वेस्टमेंट भऽ सकै छै। ओ तऽ सरकार कम्प्लीट भयावह निग्लेक्ट ई भेलै हँ। और केना ओकर भरपाई हेतै, केना ई चीज ठीक हेतै, हमर सबके लाइफ टाइम मे हेतै कि नहि हेतै, हमसब तऽ ओहू पर छी। अपने जेना नीति आयोग के सदस्य छै तऽ ई की अहाँ से बेहतर मने आर बेसी आशा कयल जा सकैत अछि जे अपने एहि मध्य किछु योजना लऽ कऽ एबै, ठोस योजना? नहि, हमसब ई बात के राइट प्लेस पर जरूर अथी कऽ रहल छियै जे मिथिलांचल मे दूटा सर्वे जरूर हेबाक चाही। एक सरकार सर्वे करे, कियाकि कोनो डेटा अहाँके रहत तऽ अहाँके आर्गुमेंट मे तहन दम बेसी रहै। जी, ठीक छै। तऽ बिहार भारत सरकार जरूर सर्वे करे जे एते पैघ जे भेलै हँ माइग्रेशन के, कते माइग्रेशन भेलै हँ, की परसेंटेज छै ओतऽ से, और अगर ओ माइग्रेशन भेलै हँ तऽ कोन वजह से माइग्रेशन भेलै हँ। तऽ अगर परसेंटेज कम डॉक्यूमेंटेशन भऽ जाय, सरकारे ओकरा 3 मने एक टाइम बॉन्ड कऽ दे, एते दिन मे सर्वे कऽ के ओकरा बना दे, तऽ ई अगर भऽ जाइ छै तऽ कम से कम ई हेतै जे काल्हिके सरकारमे कोनो बातो अहाँ जाके रखै छी जे भाय एते भयावह स्थिति छै, और ई सिर्फ अहाँ टोकन बात करबै, एहि बात सब तऽ नहि किछु होइवला छै। आ हमरा माननाइ अछि अगर कोनो मूवमेंट, कोनो बात पॉलिटिकल अथी करबाक छै, मिथिला मैथिली करू, ओहि हमहूँ एकदम अहाँ ओ बिल्कुल करबाक चाही। लार्जर इशू जे छै ओ छै ओतुका पलायन। बिल्कुल, पलायन, ओतऽ के रोजगार, ओतऽ के उद्योग। उद्योग, ओ छै लार्जर इशू, और ओहिमे कतौ ने कतौ हमसब कम्प्लीट फेल कर तक ओकरा मने सरकार टाइम बॉन्ड ओतऽ नहि इंटरवेंशन करते तो चीज ठीक किनको होथिन, किनको हथिन ओ ताबे तक ठीक नहि भऽ सकै। बिल्कुल सही कहि रहल छी। मैथिली मचान के पास कोनो पाग दोपटा नहि अछि अहाँके मैथिली डिक्लेयर करै ला या अहाँके सम्मान करै ला या अहाँके एहि तरीकासँ अथी करै ला, लेकिन एकटा आग्रह जरूर अछि जे मैथिलीके जहाँ तक अपने सब जे जगह पर बैसल छी पूरा सम्मानके साथ प्राथमिक शिक्षामे ओकर जे छै से मूल तौर पर अपने एकरा उठाबियौ, अपने ओकर टेकअप करियै आओर सङ्गहि जे छै से उद्योग धन्धा सम्बन्धी जे छै से किछु ठोस प्रयास करियै नीति आयोगके सदस्य होइके नाते, ई अपनेसँ अपेक्षा। आओर अपनेके आगूके राजनीतिक कैरियरके लेल जे छै से हमसभ तैँ बेसी गौरसँ आओर ध्यानसँ देखब जे अहाँके आइडेंटिटी जे छै से अहाँके पहचान जे छै से एकटा मैथिल राजनेताके तौर पर हमरा सुनल अछि। खूब सुन्दर मैथिली बाजै छी, मैथिली आर मैथिली लए आर प्रयास करब, आर बहुत जे छै से ओहि क्षेत्रके संस्कृतिके बुझबै नीकसँ, आओर ताहि दुआरे एक्सपेक्टेशन अपनेसँ बेसी जे छै से रहैए। अपने हमरा सबके माध्यमसँ, मैथिली मचानके माध्यमसँ अपन क्षेत्रके, अपन जनताके, अपन किनको किछु कहऽ चाहियनि तऽ कहि सकै छी। हमसब पूरा मिथिलाञ्चलके लोकके बहुत शुभकामना दै छियै जी। आओर एते पैघ एकर इतिहास रहलै हँ, एहन पैघ क्षेत्र रहलै हँ, हमरा लगैए टाइम मिथिलाञ्चलोके आबि गेलै हँ आओर निश्चित रूपसँ आबि गेलै हँ जे अबैवला समयमे कमसँ कम एक इशू जे हमसब चाहै छी जे एड्रेस होइ, जे ओतुका रोजगार आओर पलायन जे छै, जे जे आर्थिक इशू छै मिथिलाञ्चलके, ओहिपर कहियो हमसब फोकस नहि कऽ कृषि सकलियै। सम्बन्धी उद्योग जी। उद्योग आओर मने हमरा लगैए ई जे विशेष राज्यके बात होइ छै ओ देशमे सबसँ बेसी जरूरत मिथिलाञ्चलके छै। जे भारत सरकार होइ, बिहार सरकार होइ, ओकरा टाइम बाउंड एकटा पैकेज मिथिलाञ्चलके, आ पैकेजके हम जहन बात करै छी तऽ 5-7 सालके एकटा स्कीम बना कऽ अगर दै छै तखने ओतऽ चेंज भऽ सकै छै। नॉर्मल अहाँ रोड बनि जेतै, बिजली ठीक छै, बढ़िआँ बात छै, ओ इम्प्रूवमेंट छै, लेकिन टूरिज्म के व्यवस्था व्यवस्था होइ तऽ ओ स्कीम बना कऽ, ओ योजना बना कऽ जाबे तक ओतऽ नहि होइ छै। तऽ ओहि वास्ते हमसब एहि सरकारमे जतऽ छी, जे हमर सबके हैसियत ताकत रहत ओहि बातके रखबै। ओहि वास्ते जे कोनो सम्भव हेतै एकर प्रयास हम अपना तरफसँ जरूर करबै। बहुत बहुत धन्यवाद अपने के जी, शुभकामना।